एक बेर मे। लेकिन ओ नहि, एकदम नवका आल्हा जे हम काल्हिए तैयार केलहुँ और ओ जे छै से मिथिला आन्दोलन पर छै। तऽ अपने सबके हम करुण रससँ वीर रस धरिके यात्रा करायब। अपने सबसँ आग्रह अछि जे स्वीकार कयल जेतै। लोक नाच में सेहो देखै छी, लोक नाच में हमसब देखने हेबै जे सुमिरन से शुरू होइ छै और हम अपन काव्य प्रस्तुति सुमिरन से करऽ चाहै छी और ई भक्ते लए। पहिल सुमिरन हम करै छी हो गुरु महाराज, हो हो छी अहीं हमर जीवन प्रकाश हे। दोसर सुमिरन हम करै छी जनक अष्टावक्र, हो हो जिनका कारण मिथिला हो महान हे। तेसर सुमिरन हम करै छी अपन सीता माई, हो हो जिनका पूजैया हो दुनिया संसार हे। महाकवि विद्यापति के हो सुमिरन करै छी, हो जिनका भेटै छनि मिथिला भरि सम्मान हे। सलहेस कारिक लोरीक सुमिरन हम करै छी, हो हो लोकनायक सब मिथिला केर शान हे। बहुत सुंदर। एकर बाद अपने सबसँ निवेदन अछि, खास कर देवी लोकनिसँ, जे धिया के जखन विवाह के बाद विदागरी भऽ जाइ छै तऽ माय बापके जे अनुभूति होइ छै ताहि पर हमर एकटा रचना अइ, कृपया स्वीकार कयल जाय। छलै तऽ अंगना सिंगार गेलै धिया गे, छलै तऽ अंगना सिंगार गेलै धिया गे, गेलै तऽ शोभा उजार गेलै धिया गे। बस श्रीमान लोकनि अपने सब कनि शान्त भऽ जेबै। एक दूटा के बाद आब कनि कृपया शान्त होबाक आग्रह करै छी अपने सबसँ। बचपन में तोरा हंसौने खिलौने, कन्हा चढ़ा के मगन में घुमौने, बचपन में तोरा हंसौने खिलौने, कन्हा चढ़ा के मगन में घुमौने। पर्दा तो यादक उघार गेलै धिया गे, पर्दा तो यादक उघार गेलै धिया गे, गेल तऽ शोभा उजार गेलै धिया गे। अगिला, व्यवहारक अरिपनसँ ई घर सजेले, माय बाप भाइक हिया बसि गेल। व्यवहारक अरिपनसँ ई घर सजेले, माय बाप भाइक हिया बसि गेल। सभक हृदय के उदार गेलै धिया गे, सभक हृदय के उदार गेलै धिया गे, गेलै तऽ शोभा उजार गेलै धिया गे। अगिला, गप तुहर जिद चंचलता सुहावन, गूंजि रहल एतय केवल समदावन। गप तुहर जिद चंचलता सुहावन, गूंजि रहल एतय केवल समदावन। आंसू के गंगा उतार गेले धिया गे, आंसू के गंगा उतार गेले धिया गे, गेले त शोभा उजार गेले धिया गे। अंतिम जे संदेश है, प्रीति के मंदिर में पति देव पूजी है, साउ से ससुर के माई बाप बुझी है। प्रीति के मंदिर में पति देव पूजी है, साउ से ससुर के तो माई बाप बुझी है। कांटो सन जिंदगी, कांटो सन जिंदगी संभाल लिए धिया गे, गेले त शोभा उजार गेले धिया गे। चले त अंगना सिंगार गेले धिया गे, चले त अंगना सिंगार गेले धिया गे, गेले त शोभा उजार गेले धिया गे, गेले त शोभा उजार गेले धिया। आब अखन के जे समय छै एहि परिस्थिति पर अपने सबके एकटा हम रचना सुना देबऽ चाहै छी। पुराने रचना छै, मुदा परिस्थिति छै शीतलहर, शीतलहर से सब गोटे परेशान छै अखन। हम एहि भावसँ बस 1-2 मिनट के छै, कृपया। मारैया पछिया तऽ निकलैया आह, मारैया पछिया तऽ निकलैया आह, शीतलहर काल्हि की जिंदगी तबाह। मौसम अछि दुश्मन ई लागै भयाउन, आ सौंसे आकाशो अछि भारी मेघाउन। मौसम अछि दुश्मन ई लागै भयाउन, सौंसे आकाशो अछि भारी मेघाउन। धरती पर खसि रहल टप टप ठार, देहे में खाली नहीं हारो में जार। आ मीत भेल वस्त्र, मीत भेल वस्त्र हित आगी के धाह, शीतलहर कहलक कि जिंदगी तबाह। नीक लागल ने? अगिला हमरा कनिका बैस के कनिका ठाढ़े हो के नीक लागल। आबैया बीच बीच में ध्वनि रूपी काल, आबैया बीच बीच में ध्वनि रूपी काल, आ सुझै नहि बाट घाट अछि अफत काल। आ कठोर भेल दिन अछि राति विकराल, आ भोगैया पंछियो कष्ट माल जाल। आ सूरजो बेपत्ता भेल, सूरजो बेपत्ता भेल रौदक नहि थाह, शीतलहर कहलक कि जिंदगी तबाह। अंतिम करी, पीरोटन साल साल होइया तराई, पीरोटन साल साल होइया तराई, अगहन ई पूस माघ बनल कसाई। पीरोटन साल साल होइया तराई, अगहन ई पूस माघ बनल कसाई। आ दलित दीन बाल वृद्ध होइया हताश, आ खसैया कठुआ के बहुतो के लाश। दलित दीन बाल वृद्ध होइया हताश, आ कठुआ के खसैया बहुतो के लाश। आ सत्ता आ नेता के, सत्ता आ नेता के नहीं छै परवाह, शीतलहर कहलक कि जिंदगी तबाह। मारैया पछिया तऽ निकलैया आह, शीतलहर कहलक कि जिंदगी तबाह। अपने के बस दूटा रचना आप सुनाए। अखन जे भाषा के तार भाँड़ जे अपना ई पूरा तराई में भरल छै, एहि पर हमरा रचना है नीत पूजा माई के। माइये के ममता से बच्चा से सयान भेल, आ माइये के कोरा में भाषा के ज्ञान भेल। माइये के ममता से बच्चा से सयान भेल, माइये के कोरा में भाषा के ज्ञान भेल। अपन मातृभाषा के माइये बुझ भाई हो, अपन मातृभाषा के माइये बुझ भाई हो, आ माई मैथिली के तू नित पूजा भाई हो, माई मैथिली के तू नित पूजा भाई हो। ठाम ठाम फरक फरक बोली बानी होइ छै, आ ब्रिटिश अमेरिकन अंग्रेजी होइ छै, होइ छै कि नहि? ठाम ठाम फरक फरक बोली बानी होइ छै, आ ब्रिटिश अमेरिकन अंग्रेजी होइ छै। आ बाजे केओ हमरा सब हमरा आओर बोले केओ, आ बाजे केओ हमरा सब हमरा आओर बोले केओ, आ बाजे केओ अछि छै है है बोले केओ, बाजे केओ अछि छै है है बोले केओ। आ सबटा छै मैथिलीए मन में गुण भाई हो, आ सबटा छै मैथिलीए मन में गुण भाई हो, माई मैथिली के तू नित पूजा भाई हो, माई मैथिली के तू नित पूजा भाई हो। अगला, अमृत भाषा में हो घोरल जहर के, अमृत भाषा में हो घोरल जहर के, अफोरल का मिथिला के गामो शहर के। मगध में जेकर हो बापक सगाई भेल, ध्यान देबै, आ मगध में जे करो हो बापक सगाई भेल आ जनमल ओ करे हो सतवा भाई भेल। आ नांगट देखार कर सतवा के भाई हो, नांगट देखार कर सतवा के भाई हो, माई मैथिली के तू नित पूजा भाई हो। अंतिम कड़ी, अठाम जातिवाद के चक्कर में नहीं आवतूं, अठाम जातिवाद के चक्कर में नहीं आवतूं, दलालक दल दल में नहीं माही के फंसावतूं। ठाम जातिवाद के चक्कर में नहीं आवतूं, दलालक दल दल में नहीं माही के फंसावतूं, आ पियाजक छिलका के सब नहीं छोड़ावतूं। खतरे भए जेतै पूरा छोड़ेबै तऽ। आ पियाजक छिलका के सब नहीं छोड़ावतूं, आ जोश में कखनियो होश नहीं गमावतूं। आ जनकक वंशज छियै, आ जनकक वंशज छियै से बुझ भाई हो, जनकक वंशज छियै बुझ भाई हो, माई मैथिली के तो नित पूजा भाई हो, अपने मातृभाषा के माई बुझ भाई हो, माई मैथिली के तो नित पूजा भाई हो। धन्यवाद। आब हम चलब। जखन ई मोरंग के धरती पर, रानी फुलवा के धरती पर आबी आ आधा घंटा नहीं होय तऽ मजा नहीं हेतै। आइ सँ 7-8 वर्ष पहिने भेलै हन कार्यक्रम, जाहिमे हम एहि मोरंग के धरती पर एकटा आधा सुनेने रही। आज हम बिल्कुल ये काल्हे हम तैयार केलहुँ हँ, आ जाहिमे हमरा किछु तथ्यांक नहियो भेट सकल, तथापि जे भेल हम लिखलहुँ हँ। ओना लिखैली लेटसँ 13 वर्ष पहिने के घटना छै, जनकपुरमे जे मिथिला आंदोलन भेल रहै, जे बम विस्फोट भेल रहै, ओहि घटनाके आधार हम कन्वर्ट केलहुँ काल्हे खनी और अपने सबके ई प्रस्तुत कर एकर मंचन एकर एहिठाम करऽ जा रहल छी। सुमिरन और नमन करी मिथिला शहीद वीर। टंकी जे नगारा रहै तऽ कते मजा आबै, टंकी नगारा के चीज छै। आ सुमिरन और नमन करी मिथिला शहीद वीर, आ पायबा लेल राज मिथिला चली कटाबी सिर, अरे पायबा लेल राज मिथिला चली कटाबी सिर, पायबा लेल हो राज मिथिला चली कटाबी सिर। उद्घोष भैया हो सुना नगर समाज, अछल आंदोलन हो भेल मिथिला में। हम चाहे छी अपने सबके खून जखन ठंडा भेल जा रहल है शीतलहरसँ, ताहिमे कनि जोश कनि गर्मी आबि जाय। किया तऽ आल्हा सुनि कऽ सुन्दर शास्त्री जीविते रहथि, ओ कहने रहथिन जे हमरा बूढ़के से शरीरमे से खून जे छै से कनि गर्म भऽ गेल छै। आल्हा सुनलाके बाद हम अनुरोध करब अपने सब आल्हा नीकसँ सुनबै तऽ कनिको जरूरमे गर्मी एतै। राजतंत्र सदबल नेपाल, किछु पृष्ठभूमि पहिने हम प्रस्तुत करबै ने। राजतंत्र सदबल नेपाल, हक मौलिक नहीं छल जनता के, समानुपातिक नहीं विकास, लक्षण नहीं छल समानता के, आर्थिक सामाजिक भेदभाव, विभेद क्षेत्रो आधार्मिको, जिंदगी लोकक छल बेहाल, अछल समस्या हो मार्मिको, अछल खगता आजादी आब, असंरचना हो फेर राज के, संविधान सभा के मांग, भेटलै बल हो यही आवाज के, मिलल नेता सब हो 8, आ पार्टी संग भेल समझदारी, एकता में बल भेल साबित, आंदोलन के भेल तैयारी। 63 हो 2000, जन आंदोलन दोसर भारी, आयल हो गणतंत्र नेपाल, संघीयता बहस भेल जारी, पहिचानक हो उठल आवाज, ठाम ठाम हो देश राज में, जागल मिथिला छल सचेत, फिरल लक्षक काम काज में। डफली छूटि गेल हमरा, डफली रहै तऽ कनि पर कनि नीक होइत। ऐतिहासिक गौरव आधार, धरती अपन अछि भूगोलो, मैथिली भाषा ओ संस्कार आर्थिक सामाजिक माहौलो। नेता बहुते छथि विद्वान चला सकै छथि हो सरकारो। मिथिला के क्षमता पहिचान लोहा मानि रहल संसारो। 63 में भेल बैसार जुटल सैकड़ो मिथिलावादी। संस्था अभियानी बहुत संस्कृति और भाषावादी। गठन जनकपुर में हो भेल मिथिला के संघर्ष समिति। कापर परमेश्वर के चयन संयोजक पद पर सहमति। गोष्ठी मिथिला शीर्षक भेल गंथन मंथन शहर शहर में। समझदार के छल अनुराग बाधा से हो छल डगर में। नहीं गेल काठमांडू आवाज बनबैत संविधान सभा में। तैं आंदोलन निर्णय भेल समितिक गंभीर सभा में। साल 69 के बैसाख अपन रहगते बिगुल फुकायल। झूठल रामानंदक चौक अभियानी योद्धा सब आयल। कलाकार वो साहित्यकार पहुँचल नागरिक अगुआओ। संस्था सबके चलौनिहार शामिल किछु पार्टी नेताओ। सुनील जी हाँ गवाही छी प्रत्यक्ष छी। दे दे हमरा मिथिला राज गुंजल धरना में हो नारा। किछु घंटा के चक्का जाम अछल बहितो भाषण धारा। कविता वाचन आ गीतनाद मर्यादित हो छलै तरीका। कैलक मीडिया खूब प्रचार छपलक संवादो पत्रिका। गरजल परमेश्वर का पैर रामचंद्र आ शीतल झा हो। बमकल यादव राम सरोज रमेश रंजन पूनम झा हो। अमीना पकवो मिश्र सुनील मल्लिक सुनील परमेश झा हो। रामानंद क्लब जीवनाथ नवीन मनमोहन साहो। रोशन जनकपुरी विद्वान लेखक श्याम शशि वक्ताओ। कलाकार वो रंजू झा मदन अनिता संगीताओ। अक्षर पल अभियानी सब आब लागल धनुषा भरि अगराही। अचिकरल नगरो राज विराज पसरल मिथिला भैर पसाही। 3 दिवस आंदोलन जोर भेल एकाएक घटना भारी। अगत्य 18 हो बैसाख खून बहौलक अत्याचारी। भेल भयावह बम विस्फोट रामानंद चौक चिचियायल। 5 शहादत भेल तत्काल 33 अभियानी हो घायल। रंजू बनली अमर शहीद अबीबल शरण व झगरू दासो। संगही सूर्य उपाध्याय शहीद भेल दीपंदर दासो। मचल क्षण में हाहाकार दर्शक के जी उड़ल हदासे। मधेसिया समूहक वार भेल बाद में पर्दा फासे। जनकपुर भेल शोकाकुल साहस फेर कैल अभियानी। कैलक हो सरकार समान बचबैला घायल जिंदगानी। मिथिला राजक प्रत्याभूत कर मृतक के शहीद घोषणा। गठन छानबीन कर आयोग दानवीर भेल जे बम घटना। भेल वार्ता संग सरकार मांग सकल हो भेल पूरा। भेटल नहीं मुदा पहचान संविधान में रहल अधूरा। सीमांकन भेल मिथिला राज कैल मधेसी दल गद्दारी। नाम पड़ल छै अनसोहात करह लड़ाई मैथिल भारी। नाम पड़ल छै अनसोहात करह लड़ाई मैथिल भारी। आ धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय प्रेम विदेही ललन भाई जी। और बिना कोनो फिल्म के हम तो पूनम मैथिली जी के सेहो कहने रहिए किछु विशेष तैयारी। दोसरा खुट्टा पर कहिया धरि पाउज करब। मौजे वीरता संग्रह प्रकाशित अछि। हम पहिने जेना कहलहुँ जे हम कविता लिखै छी लेकिन हमरा वाचन करऽ नहि अबैए। आ एहिसँ पहिने एहि मंच पर जे वाचन भेलै कविता, ओ कविता सब बड़ा उत्कृष्ट छल, बड़ा उत्तम छल, सुनऽमे बड़ा कर्णप्रिय लागल। हम ओहि कोटिके नहि छी, हमरा सुनायल पार नहि लागल बना कऽ। हम किछु हाइकू सुनाबऽ चाहब, 4-5 टा हाइकू हम सुनाबऽ चाहब। हाइकूके सामान्य विधा ई 17 अक्षर के होइ छै, 3 पंक्ति के होइ छै। पहिल पंक्ति 5 अक्षर, दोसर पंक्ति 7 अक्षर, तेसर पंक्ति 5 अक्षर, 17 अक्षर आ आधा अक्षर जे छै से पूर्णतामे जोड़ाइ छै। जेनाकि सुन्दर भेलै तऽ ओ 3 टा अक्षर गनेतै ओ। तऽ केहन लागत ई सबके? हम 2-3 टा किछु 4-5 टा। आ हाइकूके दोसर बात छै जे एहिमे शीर्षक नहि देल जाइ छै, शीर्षक नहि होइ छै ओकर। तऽ पहिल हाइकू हम सुना, पहिल हाइकू, जिनगी भरि, जिनगी भरि ई जिनगीके भ्रम, जिनगी भरि ई जिनगीके भ्रम रहिए गेल, जिनगी भरि ई जिनगीके भ्रम रहिए गेल। दोसर, छोड़ब नहीं, छोड़ब नहीं ओहिना हम आब, छोड़ब नहीं ओहिना हम आब बड्ड छोड़लहुँ। तेसर पंक्ति बड्ड छोड़लहुँ। तेसर, ओसक ठोप, ओसक ठोप विलीन भऽ जाइ छै, ओसक ठोप विलीन भऽ जाइ छै जीवने जकाँ, ओसक ठोप विलीन भऽ जाइ छै जीवने जकाँ। चारिम, विनती अछि, विनती अछि छोड़ि नहि जाउ ने, विनती अछि छोड़ि नहि जाउ ने, जीवऽ चाहै छी। पाँचम, बाढ़ि अबै छै, बाढ़ि अबै छै नहि, बाढ़ि जाइ छै, बाढ़ि अबै छै नहि, बाढ़ि जाइ छै, पानि बहै, पानि बहै छै, पानि बहै छै, बाढ़ि नहि जाइ छै, नहि बाढ़ि अबै छै, पानि बहै छै। अंतिम एकटा छठम, कागज झोरा, कागज झोरा नहि सहज पानि, कागज झोरा नहि सहज पानि गलि जाइ छै, कागज झोरा नहि सहज पानि गलि जाइ छै। धन्यवाद, ई अवसर प्रदान कयल धर्मेंद्र जी के बहुत बहुत आभार। आ सबसे बेसी हमरा प्रसन्नता भेल जे बुद्धिनाथ मिश्र, जिनका हम सुनैत आबि रहल छी, पढ़ैत आबि रहल छी, देखैत आबि रहल छी, आ कोनो ने कोनो तरीकासँ कविताके सन्दर्भमे, कविताके क्षेत्रमे बुद्धिनाथ मिश्रके हम आदर्श मानै छियनि अपन, तऽ हुनका सोझाँ जे हम ई अपन नया प्रयोग एकटा ई हाइकू सुनाबैके हमरा जे हमरा अवसर भेटल, हम अपनाके बहुत बहुत गौरवशाली बुझै छी। आ आइ ई मंच पर चढ़ि कऽ 10 वर्ष बाद, कते हमरा नहि बुझल, मोटामोटी 10 वर्ष बेसी के बाद जे हम ई लौल गेलहुँ आइ सुनेबाक लेल, ओकर एकटा कारण आदरणीय बुद्धिनाथ मिश्र सेहो छथि। आभार। धन्यवाद प्रवीण नारायण चौधरी सर। मौसम है दोसर दोसर छै, कहै छै कहबी छै एकटा अपना सबमे, जाड़ बड़ी राड़ गोसाई बड़ पापी आ तापते खिचड़ी खियागे काकी। आइके मौसम तहिना छै, कनिक देर पहिने तापते खिचड़ी खेलहुँ दीपिका चंद्र के मार्फत से, दीपिका चंद्रा प्रेम विधि ललन एहन खिचड़ी खेलहुँ कि देह गरमा गेल। आब ओहिना कने जाड़मे कने ठंडी कने बयार, तै पर कवि के कविता सवार, काव्य दर्पण में मुंह निहाय कने कवि के चमत्कार देख लिया। अब अखन एहि समय में, एहि जाड़ के समय में, सँझुका पहर में और अंतिम समय में, अंतिम सत्र में अंतिम समय में और साँझ के समय में जे एहिठाम लोकल छलै सबको चलि गेला आ जे बाहर से अतिथि लोकनि छै सबको एहिठाम उपस्थित छै, सबका स्वागत करैत हम शिवनारायण सिंगल आब कविता के सत्र संचालन करे चाहै छी और अपने सबसे अनुमति चाहै छी आदरणीय प्रमुख अतिथि कालीकांत सर के, ऋषि सर के अभिवादन करैत अनुमति लैत और अपने लोकनि कवि लोकनि सबके हम एहिठाम मंच पर बजाबऽ चाहै छियनि। सबसे पहिने बजबै चाहै छियै कवि श्री नमिता झा जी। नमिता झा जी अपने मंच पर अबियौ। तहिना हम बजबै चाहै छी कवि श्रीमती विमला देव जी। विमला देव जी अबियौ। तहिना हम बजबै चाहै छी कुमारी श्रेया जी। जी कुमारी श्रेया जी, कुमारी श्रेया जी। तहिना हम बजबै चाहै छी कवि अंजू प्रभा जी। कवि अंजू प्रभा जी आओ मंच पर। तहिना हम बजबै चाहै छी सुवर्णी कर्ण जी। कवि सुवर्णी कर्ण जी मंच पर आयल जाउ, जिनका जिनका नाम लै छी हम मंच पर आओ। तहिना बजबै छी ज्योति मिश्रा जी। कवि ज्योति मिश्रा जी मंच पर अबियौ। तहिना बजबै चाहै छी हम श्रीमती विभा झा जी कविता के लेल। अपने के कविता एकटा हमरा सबके सुनबे के इच्छा अछि, सुनने के इच्छा अछि, अपने सुनबियौ और हम सब सुनब। कवि विभा झा जी प्लीज। तहिना करुणा झा जी के अगर नहीं सुनब तो हमरा बुझाइए कि हम कमे रहब, तो करुणा झा जी के भी हम बजबै चाहै छी मंच पर। तहिना कवि सुरेंद्र नाथ सर जतऽ छी अपने मंच पर अबियौ, मंच पर बजबै चाहै छी। तहिना कर्ण संजय जी, कर्ण संजय जी अबियौ, अहाँके एकटा कविता सुनब। और आदरणीय अहाँ सबसे सबसे अनुरोध, एहिठाम आप करीब करीब संख्यात्मक रूपमे नहि गुणात्मक रूपमे हमसब छी एहिठाम, और गुणात्मक रूपमे ही सही अगर एहि कवि सबके सुनि लेबै तऽ हमरा बुझि पड़ै छै जाड़ भागि जेतै। तऽ हम और कवि सबके बजबै से पहिने एहिठाम कवित्री के हम एहिठाम मंच दै लए चाहै छी, पोडियम दै लए चाहै छी और सबसे पहिने हम सुनब। और आदरणीय कवि सबसे हमर अनुरोध कि प्लीज एकटा कविता अपने के कविता हम सुनब, एकटा कविता सुनायल जाओ। और करीब करीब एकटा कविता सुनला के बाद ई पता चलि जाइ छै कि अहाँके एहिठाम के उपस्थिति गरिमामय रहलै और ई के स्वागत सम्मान करे हम बजबै लए चाहै छी आदरणीय कवि श्री नमिता झा जी का अपन रचना वाचन के लेल। आ और कविता सबके कवि सबके हम बजेबे करबै। नमिता झा जी। बेर तऽ बहुत भऽ गेल अछि। हम ई अंतर्राष्ट्रीय महासम्मेलनमे हमरा एहन मंच भेटल है, एहि लेल हम बहुत आह्लादित छी। एहि पर हम चारि पैत सुना रहल छी। अछि भाग्य हमर सौभाग्य हमर, अछि भाग्य हमर सौभाग्य हमर जे एहन मंच पर आयल छी। गरिमोमयी उपस्थित जनके अपन शीश झुकायल छी, अपन शीश झुकायल छी। अपन माइक बोली के हम मान बढ़ाबै आयल छी। अपन माइक बोली के हम मान बढ़ाबै आयल छी। मिश्री सँ मिठगर ई भाषा जन जन धरि पहुँचायल छी, जन जन धरि पहुँचायल छी। बड़े बड़े आशा छल प्रत्याशा, हमहूँ जायब मोरंग। बड़ बड़ आशा छल प्रत्याशा, हमहूँ जायब मोरंग। आइ हृदय आह्लादित होइ अछि, पुलकित अंग प्रत्यंग, पुलकित अंग प्रत्यंग। कते भार करी, कते आभार करी एहि मंचक जे मैथिल के शान। कते भार, कतेक आभार करी एहि मंचक जे मैथिल के शान। धन्य बनल मोरंगक धरती, जतय पुत्र प्रवीण समान, जतय पुत्र प्रवीण समान। आब एहिसँ हम अपन कविता आरम्भ कऽ रहल छी। हमर कविताक शीर्षक अछि हमर पहचान मिथिलासँ। जन्म स्थान मिथिला छी, हमर पहचान मिथिला छी। जन्म स्थान मिथिला छी, हमर पहचान मिथिला छी। सुवासित माटि छै जतय, हमर ओ शान मिथिला छी। जतय सीता जन्म लेलनि, जतय सीता जन्म लेलनि, पुनौरा धाम मिथिला छी। जतय सीता जन्म लेलनि, पुनौरा धाम मिथिला छी। जे सागे सँ गुजर केलनि, अयाचिक गाम मिथिला छी। जे सागे सँ गुजर केलनि, अयाचिक गाम मिथिला छी। जन्म स्थान मिथिला छी, हमर पहचान मिथिला छी। सिया हमर सहोदर छथि, जकर पहचान मिथिला छी। सिया हमर सहोदर छथि, जकर पहचान मिथिला छी। कोसी कमला बहै जतय, कोसी कमला बहै जतय, ओ सबटा शान मिथिला छी। जन्म स्थान मिथिला छी, हमर पहचान मिथिला छी। जतय कनि कने शंकर अछि, बाबा अछि, ओ उदयन गाम मिथिला छी। जतय करियनी के महिमा अछि, ओ उदयन गाम मिथिला छी। भृत्य बनि के एला उगना कविक, ओ गाम मिथिला छी। भृत्य बनि के एला उगना कविक, ओ गाम मिथिला छी। जन्म स्थान मिथिला छी, हमर पहचान मिथिला छी। धनुष तोड़लनि जतय श्री राम, ओ पावन धाम मिथिला छी। धनुष तोड़लनि जतय श्री राम, जनकपुर धाम मिथिला छी। माटिक पहचान मिथिलासँ नमित के प्राण मिथिला छी। माटिक पहचान मिथिलासँ नमित के प्राण मिथिला छी। जन्म स्थान मिथिला छी, हमर पहचान मिथिला छी। हमर पहचान मिथिला छी, हमर पहचान मिथिला छी। धन्यवाद। और मैथिली के आवाज केहन होइ छै, कम से कम ई हाथ उठा के ताली दिए और धन्यवाद दियौ हुनका कि सुंदर रचना के लेल। और तकर बाद में हम बजबै लए चाहै छी आदरणीय कवि अंजू। अभिनंदन करै छी और प्रस्तुत कऽ रहल छी अपन स्वरित रचना। शीर्षक अछि गाम। शहर में नहि गाछ पात, शहर में नहि गाछ पात, नहि बहे शीतल बसात, नहि पोखरिक हरियर पानि, नहि लहलहात खेतक जजात। शहर में नहि गाछ पात। करैत सूरज के प्रणाम छी, हम मिथिला के वासी छी, पाग हमर पहचान छी। पैर में पहिरै छी खराम, पैर में पहिरै छी खराम, मुख पर छला मधुर मुस्कान, खाए छी हम माछ मखान, अपन मिथिला छै महान, मैथिल भाषा हमर अभिमान छी, हम मिथिलाक वासी छी, पाग हमर पहचान छी, हम मिथिला के वासी छी, पाग हमर पहचान छी, पाहुन के मानै छी भगवान, पाहुन के मानै छी भगवान, छठी मैया के करै छी पूजा आ गंगा स्नान, सब कियो हाथ जोड़ी करू मिथिला के प्रणाम छी, हम मिथिलाक वासी छी, पाग हमर पहचान छी, हम मिथिला के वासी छी, पाग हमर पहचान छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। कुमार पृथ्वी जी से हम अनुरोध करबनि कि आबथि मंच पर और आसन ग्रहण करें। जे कुछ हो इस सिंगल के सत्र में बुझाइए हमरा कि हम सिंगले रह जाए। जते गोटा के नाम आदरणीय प्रवीण नारायण चौधरी भाई जे सिलेक्शन केने रहे ओहिमे से बहुत कम भऽ गेलहुँ। हम कवि सब ई सौभाग्य है कि सिंगल के हल्का भऽ गेल, बहुत हल्का। तो हम धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद प्रवीण सर। अपने के हाथ से सम्मानित भेल सब संजय वशिष्ठ सर के अपन रचना भाषण के लिए कृपया पाठ करे के समय दिलनि, बहुत बहुत धन्यवाद आ धन्यवाद और स्वागत आगू में बैठल सब लोकनि के। आ हम जे अपन कविता के पाठ करब लोकदेव कारू खिरहर पर। भोला के दर्शन माँ भेले भोला बोरहवा हो कारू, उमटल एले लाटा बथान हो, कारू के देखी देखी शुभ दे महिनाथ दादा, हमरो सोहदरा भेले बाबा महिनाथे, एतेक छल कपट नहीं करो मोर भाई हो, शिव के दर्शन माँ एतेक सस्ता नहीं रे बाबू, तोरा नहीं पूजा पाठक ज्ञान हो, एहन भक्ति रो बाबू शिव के अगर तोरा छो, हमरो देखा दे शिव थान हो। जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद, बहुत सुंदर डॉक्टर साहब। और एक बाद में हम एहि जानकी के आंगन में राम जी के हम बजा रहा छी।